बजर खसल रहै नुका लागलकै चोरे बिन चोरनी कम छै ई एतनी लाइ रहै हमरा गनल के लुरि नहि छै गने नहि आबै छै तब ने रह ई मुड़ियो धए देबै ओहिमे का आ ऊपरसँ धए दै छियै आ बान्हि देबै छै ओढ़ना लाबै खा जेतै सबटा इहो कब काल्हि जेतै तब घरमे सठि जेतै एकटा दाली दर जे छै छुलहबी खाइयो लेतै नहि हेतै तऽ लेना चलि जाइत रहतै नैहरो के पठा देतै देह जरौनिया पठाइए दै छियै आइए छोड़ाके हम सब चीज बान्हि कऽ एकटा आओर कथी ने कहलियै देबै बिसरि गेलियै दालि ओढ़नी छलै ओहो दए दै छी रहि जेतै छाती कड़कैत रहै छै ओहि दिना एलै तऽ बिकै लए तऽ एकटा लए लेलियै छौड़ीके जाड़ होइत रहै छलै कहै छलै माय गे कतहु जाइ छियै बाजार जा, ताजार देह पर आइये कहाँ मोटा चोटा बांध के भेजै छियै ये बेटी ला बेटी ला खाली हाँ। बेटी आ पुतहु ला कुछो नहीं बेटा ला कुछो नहीं ए, आँय? लोग कहै छै बेटी से ज्यादा बेटा के मानै छै देख लेंगे अहाँ के की केकरा ज्यादा मानै छाती छियै। कड़का लगलो फाटा लगलो दरौना हाँ, एतना चहकै मोटा छौ। बांध के भेजबै तऽ नहि अथी करतै कहलकै की रे बेटी कथी भेज दैया ये आँय आई देखी गई। ई हमरा देलियै एकोटा नचू ले लिअ ओहि दिना हम 250 में लेबे केलिए है देखलियै कितना कहलकै बुझा के माय गे, छै कतौ जाइ बेटी छियै ला तऽ खरीद साल लेलकै पठा लिअ की हाँ ओहमे कहाँ गे। कहै कि पुतहु के देब देबै एगो तोरा खरीदै बाप छै। के कमेलहा देलियो हमे गे गे बाप के बपौटी जाना कुछो चाह बाप के ओहे अपने कमाई दियू लेकिन हमरा तऽ एगो खरीद देतियै के एगो लऽ लै छोकरो ला गे हम पठा दै छियै बेटी ला तोरा माय के की भेल छौ खल्ला ढुकि गेल छौ एकरा कैला साल नहि पठा हमर दै माय छौ बेटा के दै छै पुतहु के दै छै बेटी के अहाँ जाके नहि दै छै बुढ़ापा में बेटा हाँ। पुतहु काम एतै बेटी नहि बुझलियै छौ तऽ कलर गे देतौ खी देतौ कथी खी देतै कैला हम तऽ हम सब लेबे दिना नहि करै बेटी छियै के एक दौरा तिलवा लाय चूड़ा लाय मुरही लाय मुरही पठबै छै जाब जीबै ई मैथिली के एगे म्या अपन मिथिला के संदेश छै बेटी के एगे ई तऽ बंगा घर में कैले तऽ बेटी ओए। हियां से मोट करतै फेर भेज के मुंह फाजल करै छै मुँह अहाँ कथी अरे। फाजिल करै छै अरे सुन हाँ दाइ कहना रहो की माय के बोरा मे के दै छलियै ने बोरे टा हाँ आ बोरे मे लगता धा दै छलियै आलू अच्छा कहलकै माय गे छठि केना रही ना हाँ। से दौरा पठा देखलियै दिहऽ। छठि वाला दौड़ो ओकरा दऽ दै दौरा छै। हाँ, लगा वो बात बुझबै। बगिया तगिया बनबै छै ने सब चीज हाँ। ओहिमे तर तर धोतै पिसतै ए कहियो देखलियै? दौरा देलको बोरो सब कुछ देलको बेटी के देतै आ ई साल अहाँ लए दिहे कथी दाइ रखैया के कतौ जाइ छै हमर बेटी हाँ कहै छलै माय गे साल नहि एकटा कतौ जाइ छियै बाजार ताजार कहियो दाइ गे एकटा माय साल एकटा बात कह तऽ माय गे सैटा एहिठाम से दाय के जोड़बी ओकरा घर कर देली ना दोसर घर में देना छै ई ना अब बुढ़ारी होतै आदमी ना पकड़े तऽ ओ मर करै जेतै छै तऽ ने हम गे। भेज देबै बेटिए जे दमाद जे बहू कहै छौ से से तू सुन हमरे सुन बुढ़ारी होतै तऽ ए, बेटिए दमाद रखतै चादर लए ले गला एकर में ई ए अरे सुन कहै छौ हमरा खटर खटर नहि कर हमरा बेटी के देखै छै बेटी ला कते मलार छूटै छै ले तऽ खापरे कर देखत रहिए हर वखत एकटा साल दे दी तऽ ई झापनत रहतिए मुंह कर जो, कर हमहूँ रहै छी निकालि ने लेबै, झापै साल छै निकालै छै हमहूँ ने एकरा हम चाही बेटी ला एक हफ्ता से 8 दिन से हम 7 दिन से कीन के राखने छी हे हम अहाँ कीन के आनि देब अरे बिड़वा ले कीन जा के रे आनि देबै रे एना बिड़वा जे ले खन निकल। ई भेजबै अखन ऊ भेजै अखन ऊ भेजैया घर के तऽ साफ फक्कर बना के राखि देलक हैं? आँय अखनी तऽ ई तिले संक्रांति के हम भेज रहल छियै बगिया जे पकेबै ने तऽ तर में के बगिया के ऊपर से पूरी देबै तर पर से सोहारी देबै कुछ दिन खजूरिया कुछ दिन नून तूहू चल छै। जइहे तूहू हमरा- चल जइहे हमरा तू कला रहबे हाँ तऽ हियां। बना लेबै चल जेबै अलग नहीं बैठबै हुए। बेटी के फोन करबै बेटी लए के हियां चल रहिए, जेबै। हियां कथी हौ कथी तोरा हमरा बियाह सबके तऽ बाला रखबे से बड़ नहि काज करबै करै हम। छै ए, देखने माय तऽ हमहूँ करबै नहि नहि करबै। बचिया हमरा छै माय ने बाप के छै से। नहि करबी तऽ एना सुन के हमरो इज्जत प्रतिष्ठा बचा देबी कि नहि तो रोका ए बेटी ला बान्हि के देबै हँ तऽ थोड़ी इज्जत बचा देबा अरे ई सुन कोनो ना बात छै? सब बेटी के दऽ देतै आ बुढ़ारी ए! में रही कहाँ आइ बुढ़ारी अहाँ के तऽ कहाँ बड़ रही पहचान सुन हाँ, छोड़ू ना कथी हमरा छेलै छी नहि, पहिले हमरा बात बुझबू ना संदेशो में होइ छै ई हर हर खटखट लड़ाइ नहीं छै सुन कहै छु नहि इएह जेतै मोटा दौरा जेतै, चंगेरा नहि जेतै मोटा ए, हाथ नहि तोड़िए जेतै देबौ। नहि जेतै सुविधा इएह दौरा चंगेरा देबी अखन आब हम इएह लए के जेबै हाँ गाड़ी पर तब कथी पर देबो एकटा बोरा में देती कर ना दाइ कहलकै एकटा दौरा पठा दिअ छठि केने रहै देखै छियै? दौरा हमरा दिअ। छठिए पाबनि से कहै छै माय के दौरा पठा दिअ एकटा चल ले तर गे। धोए ला मुश्किल होइया ठीके छै आब की कहबो हम अरे बीड़वा ले एकटा चादर कथी ले कहबै अहाँ तऽ पकड़ले छी ओढ़ि जे ले मोटा चोटा चादर बान्हि रे कऽ जाइ छी जाड़ा महीना छै पेड़ा में जाड़ हेतौ ओढ़ि ले बीड़वा ला बिड़वा देली बड़ी एन नीक तऽ ढुअत रहिय कहियो हमर माता रहिया गेलू कुछो लके आ आ जइहा बहिनिया दर दर के। अरे ये ना के एक ठोर मुंह अपना लग के जे बात भेल से करबै ना, भाई बाते ले नहि चबे बुझै टा छियै। ये हाथ में मुंह में बैठाई। ताई घरे तऽ छीट छाटि देबै, जाय नहि देबै हम। देखै छियै, लागे दियौ खाली। अरे उठा जो। ए, आ, लिउ ना, लिउ ना। हम अपन ससुर उहे छै ना। अरे उठा ना, अरे उठा ना, ले जो। अरे सुन ना। हाँ। दिया तो फोन कर दिया हमरा। हेतै। पहुंची है तो हेतै। जो फोन कर देबै तो। अपना कतऽ जाइ छी? हम जाइ छी दूरा पर, हम ओनी जाइ छी कोनो खेती जरूरी मे। छौ जाइ छी? हम खेती मे छोड़ जाइ छी। देलियै बड़ा सा हर हर खट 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 हर हर। ओना साल दो बच्चा ओहिमे निकालि लेतै। जाइ नहि, नहि लेबै जाइ, साल, जाइ। हम नहि निकालबै। चल निकाल, जोरे जोरे। बाप रे, एने छोड़ देलियै, आबऽ जो दही ना रे, ना। जो ना। ए, छोड़ दियौ, हम बुझि गेलियै। जो। ये चलू ठीक से। बाप रे, ठेकै छै, देखै नहि छियै? सुनू ना। हाँ। कहाँ जबै? जतऽ ओहि दिन अपने के बात केने रहियै। अहाँके नैहर, हमर ससुरारि। देखबे करै छी यहाँ अहाँके माय अहाँके कते मानैया, बेटा से ज्यादा बेटी के मानै छै। ठीके बियाहो कहलियै। भऽ गेलै तऽ बेटिये ला मरै छै। आब की करबै, आब ओ लगले रहै छै, हमहूँ लगल रहबै तऽ नीक कहतै लोक। नीक। आ हमर माय देखै छै अहाँके कते मानैया, जाइ छी तभिए पाँच रंग के तरकारी रे, तरुआ रे, बघरुआ रे, कथी कथी अहाँके मांस खिबैया। तऽ भेले रहै छै, खसी मांस। तऽ सुन ना, तऽ हुएं जायब, बढ़िया से मांसो भात खायब आ हमर माय के दऽ देत, हमर माय खुशो भऽ जायत कि देखी मेजबानी सामान सब लऽ कऽ ए, ओहि दिना भेस्टो देने छल, गेल छल तऽ। उहे ने सोचियौ आँय। हाँ। अहाँ के माय से कहीं लाख गुना हमर माय है। खैर, जन्मेने छै माइये ना। चुप हो, फेर ओकर नाम लै छी। जन्मा नहि छै तऽ की भऽ गेलै आँय? अभी तऽ मोट करैया बहिन के ना, अहाँ के थोड़ा ही करैया। अब कहने ठीके छै ना। जाइब ना तऽ हमरा माय से बात करा दे, बुझलियै? हाँ, ठीके छै। जहाँ 3 बेर 4 बेर मोटा हमरा माय के हियाँ गेलै, बुढ़िया के देबे के सब आदत हे छूट ये, जेतै। अहाँ अल्लाह बनी ते पैसा देना छै कि नहि? देने छियै की, तै ना कहै छलियै, हम सब तऽ विचार लेने छलियै पहिले ठीक ही। बात, ठीक बात। ठीक है, जाओ। लिअ, लेकिन आप झगड़ा नहीं करब अखनी में से। अब हम कला झगड़ा करब? हाँ। आब तो हम खुश भ गेली। ले तरह बड़ा बेटी के पठबैया, इन तो 2 बेर 3 बेर मर्दावा के भेज देबे माइया ना, पठैते रह जते बेटी के, बेटी ला मरैया, खा लेतन बेटी करा दमार।